कतऽ गेलै नहि गेलै कोनो था पता नहि छै। नहि घरमे एकरा तेल छै, नहि मसाला छै, ने एक चुटकी चाउर छै। आइ मनसाके तऽ कोनो कहाँ परवाह गेलौ? नहि छै। विक्रम भैया, भौजी। हँ बौआ। भौजी, बड़ा दिक्कत उक्कत चले, पैसा कनी दितियै रहै, वएह लए हम एली हन। आ भैया कहाँ गेल? नहि पता कतऽ गेलै यौ, बुझलहुँ? तऽ लाउ लाउ लाउ, ओते नहि ये, अते आदमी उधारी लेने है कि ककरो ओतऽ गेली तऽ बड़ प्यार से कहलक, बौआ एखन नहि है, एक महीना बाद देब, 2 महीना बाद देब। हम की कहूँ अपन दुख? हमरा घरमे तऽ अपने नहि एक चुटकी चाउर छै, नहि तेल छै, नहि मसाला छै, बुझलहुँ? अहूँ दै छलियै उधार सामान तऽ आबै छलै, आब अहूँ देनाइ बन्द कऽ देलियै। तऽ उचिते ने ये भौजी, ककरो तऽ 2-2 हजार, 3-3 हजार हो जाए तऽ बन्द कऽ दे, हमरा बारह ओ बात बारह तऽ हजार अहाँ उचिते पर है, छै बताउ बौआ तऽ। यौ, जे अहाँके पैसा नहि दै छै, लेकिन की करबै? मनसा जे यऽ ने, से जरला हमरा खा जायत, बुझलहुँ? गाड़ी दै से थोड़ी होता। आ कतबो गाड़ी देबै तऽ हम पैसा छोड़ देब? गाड़ि दिए नहि, हँ। गाड़ि केओ दिए। पैसा छोड़ि देतै लाउ, यौ? हमरा पैसा दिअ भौजी। कहब ने तऽ कहबै कि मजाक करे है ये। यौ, एगो अहीं टाके पैसा नहि नेने छियै, नैहरोके पैसा नेने छियै, बुझलहुँ? ओकरा सूद पर नेने छियै। तऽ 5 सएह रुपैए। बुझियौ, ओकरा सूद पर लै छै, ओकर टेंशन है, लेकिन हम तऽ सूद नहि लै छी। यौ तऽ बौआ, बिंदास छोड़ने छी। अहूँके पैसाके बड़ टेंशन यऽ। तऽ तेँ ने नहि जाइ गेलहुँ हँ दोकान पर मे उधारी आनै लेल। कहलियै अहाँ दै कहू नहि ने। छियै। ऊपरक मन से एना कहै छी। बाते नहि बुझै छै। हमरा कोनो शौक छै लोकक पैसा राखैके? हँ, तऽ नहि शौक है ने तऽ कहीं से खाइ छियै ने ये? कहीं से खाइ छियै ने? की खेबै कहीं से? खाना नहि बनेलियै हँ, बुझलहुँ? आब एखन नहि तक। बनेलियै चाहे बनेली, तऽ हम खाना खाइ लए थोड़ी एलियै। आब अहाँ जे हमरा चमड़ो जक तऽ छील लेब, तैयो हम अहाँके पैसा नहि देब ए एखन, आइ बुझलहुँ? तऽ हम पैसा लेने बिना नहि जायब। पैसा दूसरा दिन घरमे वाला बुझि पड़ै छै लेलियै। ने, हँ। पैसा लऽ लेबै अहाँ से, हँ? एक सप्ताह बाद हमर बहु आयल छथि पहिले, तऽ अहाँ की कहलियै छथि? तऽ आयल छल अहाँके बहु तऽ कहलियै, ओकरा देने रहियै टाइम 7 दिनका, लेकिन नहि भेलै। आब नहि भेलै तऽ अपन खून बेच कऽ तऽ अहाँके दऽ सब दी? रंग के बात हँ? तऽ अहीं बजै छी। से कहू। खून बेचू चाहे घर बेचू, ऐसे नहि बहस है। आ यौ, तऽ मतलब अहाँके 12,000 रुपया दुआरे हम अपन घर बेच दी? बोलला पर हँ? बोल दी। से हम तऽ अहाँ की कहै कहलियै? छी, खून हँ? बेचू तऽ 12,000 लए लोक खून बेच देतै? से तऽ अहीं टा दोकान करै छियै यौ, आओर नहि केओ दोकान करै से तऽ छै? पता कहलियौ कि अपना गाँव में हमरा एहन दोकानदार के भेटबो नहि करब, बुझलियै? भेटबो नहि करब, तऽ तें जे ने जे हम कहि कहि रहल कहियो छी। जाय, बौआ चिन्नी 1 किलो नहि नहि 2 किलो दऽ यौ, दियौ। हे, आटा 4 किलो दऽ दियौ। सभक दोकान एनाहिते जाइ छै लोक, उधारी चलै छै तऽ उधारी लै छै तऽ, बुझलहुँ? भौजी, कॉल जोड़ै छी, अहाँ आओर से बहस केना बेकार है। हमरा पैसा दऽ दिअ, हम बाप नहि जिंदगी में छै नहि आयब एखन अहाँके। पैसा दऽ देब हम पैसा। तंग हमरा आबि गेल पैसा छी। हैत ने, हमरा पैसा राखैके हमरा शौक नहि यऽ। हे। हम सबसँ पहिले अहीँके दऽ देब, छोड़ि देबै आओर महाजनके, सबसँ पहिले नहि अहीँके दऽ देब। अहाँ सब गरार छी, नहि दऽ सकै छी जब तक आइयो। तगेदा पर तगेदा नहि हम करब। की पचा लेलहुँ हँ हम जे गरार छी, हँ? की पचा से लेलहुँ हँ? कहै छी, अहाँके पैसा लऽ कऽ भागि गेलहुँ हँ यौ, हँ? चलू। उपाटि कऽ नहि चलि नहि, चलू ने। गेलियै, हँ? हमर दोकान में देखियौ, एको गो सामान है? तऽ हमरा तऽ उधारी दऽ दऽ के बर्बाद भऽ गेलियै। उपाटि कऽ तऽ नहि हमर चलि बाप गेलियै। गाड़ी दै है आँय? बाप गाड़ी दैया, माय गाड़ी दैया करै छी। फ्री फंड करबी एनाहिते, लुटेबी तऽ एनाहिते ने होतौ। लुटेलहुँ हँ, हैया तें ने। ये। 2 रुपैआके सामान 4 रुपैआमे दै छलहुँ, नहि बाजै छी तें बताब। दुआरे, हँ? कहै नहि है सर, कि अंगूर कहै छी। खट्टा है, तऽ सएह वाला बात कर। हम सब कोनो ई नहि बुझै, नहि बुझै छियै, बुझै छियै, लेकिन मजबूरी बस। हमर घर वाला कोन यऽ तें की हम दुआरे। बोलाबे आयल छी? बुझलहुँ? किया जाइ छी हमरा दोकान? हँ, तऽ दोकान जे छल तऽ सब जेबे करत दोकान, बुझलहुँ? लेकिन हम आब बुझि कहै गेलियै छी। ने जे केहन बेईमान छी, केहन गर्दन ये कट्टा भौजी, छी। आब हमरा हँ? दोकान कहियो नहि जायब। हँ, नहि ठीक? जायब, नहि जायब। नहि जायब, लेकिन हमर पैसा दऽ हँ, पैसा जहिया कि हेतै ओहो तहिया पचायब? दऽ कहब देब। खराब जहिया खराब हेतै सामान तहिया छै। दऽ देब, कहि दै छी। कहिया हो, कहिया हो? अखन नहि यऽ, लऽ सुनै लेब। छी सएह कमेबे नहि करे है। हँ, तें ने, नहि तऽ कमाइते, कहै तऽ छी, कमाइते ओ बजर खसुआ, तखन पैसाके कोन छलै? और बताबी, कमाबित रहे तऽ हम तगेदो नहि करती। हम बुझै छियै कि निकम्मा है, कहिया देब कोई। ठीक है, पचाइयो ले। हँ, तऽ दऽ ज्यादा देब। दिन एक हो डेढ़ जाए। एक 1.5 महीनामे दऽ देब। ए अखन एक नहि यऽ हमरा हाथ। 1.5 महीना बुझो कर छै, 30 दिन हो जाए। 30 दिन हमर दुकान ओनाहिते बैठले रहतै ये, आँय? आब की करी हम से कहू ने, हमर ओनाहिते गर्दन पबनी काटि देत तिहार के तैयो नहि दिन हम आबि दऽ रहल है, हम देब। सामान बहुते खरीद खरीद के जमा करब। पाबनि अहाँ तिहार सबके बौआ चक्कर सबके लेल आबै छै, बुझलहुँ? हमरो लेल आबै छै। तऽ अपना पाबनि तिहार आबै है तऽ आनि आनि के करै छियै कि नहि? हमरो नहि कतऽ है। से करबै? कतऽ से नहि कऽ कऽ आनै छियै, कतौ बुझलहुँ? से नहि कऽ के जब आनै सभक छियै। धारने छियै तऽ की करबै? ए, एक दिन अहाँ बैठियौ दुकान पर तब पता चलत कि दुकानदारी में की होइ है, बुझलियै? अहाँ अनकर दुकानदारी के बारे में जाने गेलियै? हँ, तऽ खरीद आबै खरीद छै के खाइ छियै। मनसा आबै छै ने तऽ मनसा के कहबै, ठीक छै ने? ओ तऽ मिलबे हमरा नहि से करे नहि है। बदतमीज करू। पहिले हमरा दुकानो से आगे से गुजरै छल, आइ काल्हि तऽ सेहो नहि देखै छी। पता नहि कतऽ बुझलियै? घुसियायल रहै छै से ई मनसा, हमरा सबसँ बेइज्जत और करबा कहि के दै राखि छी, देत। एक महीना के टाइम लेलियै ने, ठीक 31वां दिन हम आयब। हँ, बुझलियै? ठीक आ छै। नहि देलियै तऽ फेर देखियौ, हम घर से जे हड्डी बटुका ने सब फेर फेर हँ। धन्यवाद दै छी चुगली का। बाप रे बाप, गरार है, गरार है। आबिए गेला, इधर आब, इधर आब। तोरो से बात करे के छल हमरा। आ यौ। की? अहाँ कतऽ गेल रहियै? देखो तऽ चारि जे झाँकी एतऽ आबि कऽ जे बात कहै छथिन हमरा। की है से? हँ? हो, की मन में है तोरा सबके? अरे की देखै हम अब जा रहल छी परदेश, बुझली? तऽ ओहिसँ हमरा कोन मतलब? हँ, तऽ तोहर पैसा पैसा जे छौ ने तोहर, ओ हम पैसा जे छै हमरा बाप दऽ हँ देबौ। तऽ जाइ छ ने परदेश, पहिले हमर पैसा चुकता कऽ दऽ भैया। है। चला। अखने चुगली काकी बेटा पहिले से बात बहू के कऽ कऽ आबै बेइज्जत छी। करबा दियौ आ ताहिके बाद तखन परदेश अरे, अभी। है, बेइज्जती केलियै हन ये? हैं? हँ? सब गाँव घरवला सब निकम्मा निकम्मा जे हमरा कहै छै, सबके दिन अबै छै बौआ, बुझले? तऽ छक निकम्मा तऽ कहता नहि। हँ तऽ ठीक छै, ठीक छै, देखै छियै काल्हि केकर दिन अबै छै। काम काज ओ करत दिन तखन ई मानै- व्यवस्था नहि होइते, बुझलहुँ ये ने? अखने बात कऽ के एलियै। ई की सब हमरा कहलक हन जे दूगो रुपैआ के उधार नहि छियै तेँ ने? अरे हँ? हम गाँव छोड़ के जा रहल छियै, तऽ जाइए ने। गाड़ी बेच रहल छियै। हौ, गाँव छोड़ि के जा चाहे गाँवेमे रह, ओइसे नहि, बस ककरो जे उधारी खाइ छल, टाइम टेबुल देबाक ने, कहीं से तऽ खाइते होबा। दुश्मनो एक दोसर के मदद कऽ दै छै आ तू सब तऽ हमर गवारी छै। तें तोहर अपना बियाह छै। हँ, तऽ दर दिया समझ के हित दऽ के देलियै। हँ तऽ तें ठीक छै रखने बौआ, छह रुपैआ। ठीक छै, एक माह के जाँच नहि जाइ छै, बुझले हँ, ने? देखल जेतै, जाइ देखल छियौ हम परदेश, ओहिके बाद मुँह पर फेको ओ पैसा। ठन्नी छ तू सब की बर्बाद भऽ जाए। ए, बुझलक, एगो दूगो रुपैआ है? हम तऽ टाइम देलहुँ ने हम जे हँ। एक 1.5 महीना के टाइम दिअ, जखन आइ मानि गेलियै तखन जाउ ने गाँव। हँ? वएह तऽ एकरा कहबै ने। हँ तऽ बौआ, कहिए अहाँके घरे गेल छलहुँ हँ। बुझल? तऽ तोर धिया पुता छल बा। भैया बाबू बुझे पूरा लगतै से तऽ कह के हमरा हम तऽ एने आबि दिन गेल दै छै। तू चल अपना घरे, तू चल अपना अरे घर। अरे झूठ नहि बजै छौ, कनि मनि झूठ बाजि दै छै, सब हँ। बाजै छै झूठ। तऽ हैं? घर हमर जाके झूठ मतलब कि रुपैआ लऽ के जेता, ओनाहिते जाके जे कहि देलक हन आ फेर हमर बाबू सुनने रुपैआ होतै तऽ दऽ हमर दे, रुपैआ दे बुआ रे। रुपैआ दऽ दे, लऽ कऽ भागि नहि जाउ रुपैआ, कहै तऽ छी तखन सँ। हँ? नेंगरा के ये हमरा भौजी। ओते गारि दैया हैं? एक नेंगरा बात के गारि बताओ, बाद में बतेबो। अहाँ सामान लए जेबै, अहाँके हम सामान नहि देब तऽ केहन लागत, केहन लागत? केहन लागत तें जाइ छी, आइ हम कहलहुँ कह नहि तऽ दिअ 2-4 किलो चाउर दिअ। हँ। ठीक छै, कोनो बात नहि बौआ, एक महीना के समय दे, बुझले? एक महीना के बाद हम तो सब पैसा दऽ देब। एक महीना बाद नहि, हम 1 तारीख के हम आबे वाला खुद छियै। हाँ, आ ठीक। एक एक रुपैआ लेब, बुझलक? हम ओहने बढ़िआँ छी। सब हमरा बेइज्जती।